नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए देब, हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देब। चल न रे, हरदम खाइए पाछू भेना आ टाइम ओवर भेल छै तऽ एकोटा माल लगतै हाथ। कह तऽ भोरे से टहलै छै, भूख नहि लगलै तो? आ बूढ़ तोरा छियै। कहलियै ने, आइ काल्हि जे गाड़ी पर लोग जाइ छै, हम चले नहि सकै छियै। दे ने, हेलो, दे ने। छै हँ, बकरी पठरू बेचै वाला छै। बाजऽ नहि सकै छी। ओतनी जोरसँ होइ छै तऽ बूढ़मे कते जोरसँ बजबै? छै हो बकरी पठरू बेचै वाला? कनि लरमसँ कही ने तऽ जेहो सुनतै सेहो भागि जेतै। हम नहि ने व्यापारी केना छै तू, तोरा ताहि दुआरे ने कहलियौ हमरा कीन दिया दूटा। खाली खाली तू हल्ला कर ने, किने कथी? वाला तऽ हम अपने छी। हल्ला करबो हमे? तऽ के छौ गो बकरी पठरू बेचै वाला गो? कह तऽ कते नीक लगलै ई गो। एना कऽ बजबिही तऽ लोक कहबो कर। छै गो बकरी पठरू बेचै वाला? टाइमे ओवर भए गेलै जे बेचै वाला कोन कमी छै? लोग सब लेबै गो? राखने रहै छै। नहि, हम नहि खाइ, टूटबे नहि करै छै। दाँतो नहि ने रहलो तोरा। दाँत छै नहि बुझली, लेकिन नहि टूटै छै यार। छै गो बकरी पठरू बेचै वाला गो? हटा देबै, जरगर भए गेलै। की हेतै? हेतै दुनू गाभिन छै, दुनू बिएतै। कोने कहल छै हौ? हँ। एना या ने रे। बड़ी भरि गेल छै। कथी लेबह? कोना बेचब? जे है देख, बकरी, पाठी, छागर, खस्सी जे है, पाठी, बकरी, छागर, खस्सी। व्यापारी छ? तऽ कोनो कमजोर व्यापारी काठ नहि गो, नहि गो, व्यापारी नहि छियै। हँ। ई छै व्यापारी, हम अपने लागि लेबै चढ़बै लए। कहने रहियै बुढ़वा के, कहलकै चल हम किना दे। सागर लेबही कि पाठी? छागरे के दाम कह ने। पाठियो सप्तमी दिना पाठी चढ़ै छै आ नवमी। ई छागर देखी तऽ। एक बार ना, एक बार ना नहि छै। हँ, एक बार नाम नहि छै। टांग हाथ देखै छियै, उजर छै, तोरे हटा के देखै छै, एक बार ना उठी छी। नहि छै। ओते चलै छै आइ काल्हि। केना है? ओते चलते चलै। ई छै, चले वाला ई जगह। ए, छुबा नहि दे तेरी के, नहि सुबह नहि के। छुबे छुबे तऽ भरि दसवीं में लटि गेलैया। वदरा लगल छै जना रे। चढ़ तऽ छुबे छुबे दिया, छुबे छुबे लटि गेलैया। एक सए ग्राहक आबै छै भरि दिन में। बुझो बुझो बजबी एक तब सए ने मार। दिन, हँ, एक सए आबै। वदरा कोनो कोनो कारा निकालना कम में पड़ि गेल। हँ तऽ दाम कह ने। 12,000 पड़तौ। कान में जेना ई घास छी बा उ। लात नहि मारी, वदरा लगल छै, नहि देखै छी? ए, वदरा। सौंसे देह धए लेतै। हे गो, बेचने जा से ओना ओकरा दे, कहलकै जे बेचतै, जा। ककरा दे? जा ने, ओहि कता छै मुलका सगर पड़े, जा, नहि बेचबै हम। बेचने से छुट्टी है तो कारण धए लेलको, खत्म भए गेल। रहै छै। हमरा केना धन छै? माल बकरी बैल पुराना जे बेचे से चतुर सियाना। ओते गप नहि दे। हमरा आरके कोनो व्यापारी छियै, अपने काम व्यापारी रह कि अपने रह। देखै छियै हकमै छौ कते। रौद में से एलै अखनी, ठकने रहियै चोरी में, तऽ रौद में से बकरियो के रौद लगै छै। पानि पिए न छै, दै छी ने पेट टिम टिम करै छै। हटिया में जे छियै ताहि पे पानि पिए नहि छियै। हटिया में जे एक लोक रत्ती पिए नहि बिला। सएह छियै। कै दाँत छौ गो? दुइ दाँत। दुइ टा दै छै। ओकरा द्वार पर देखने रहियै, एक दाँत रहै ने। तोरा टा तऽ नहि के लेबही, जो देखी के दुनिया देखी, हमरा ओते गरजो नहि छै बेचै के। से तऽ हमरो आरके वएह नहि ने। बिकतै ने अबरी दसवीं में, श्री पंचमी में। पटरी खेतै तऽ लेबै ने तऽ कोनो छोड़ि दे। छै अथी कने जाइ छियै। छौ गो खस्सी बकरी देखी पाठी ने बेचै वाला? छै। जेब जेबो करी। खस्सी बकरी कहलियै, पाठी बेचै वाला? देबह तऽ मिला कऽ दए दह, हम बेचा देबह। 12,000 लोग लगा देने छै, 11। 12 बहुत नहि भेलै? एहिना मिलन चौक पर रघुनाथ 11 लगा देने छै। चल ने, टहलबो कर ने। 11 लगा। कहलकै सुनि ले से। हाँ, तऽ मिले मिले छौ तऽ लए ले। कहलियै हमरो कुछ बचि जाना चाही आ तोरो बेचा देबह हम। छौ गो खस्सी बचे बकरी वाला बात आ नहि पाठी बचे वाला, बेचै वाला। प्रॉफिट पड़ै छ तऽ तू ले। हम आ तऽ नहि किनबै प्रॉफिट वाला पड़ै छै। छियै। हँ तऽ किनबै वाला छै, ओ लेतऽ। हँ, तही दुआरे। तऽ 11.5 मे लए ले, 500 टका तोरे भए गेल। छौ गो हे, खस्सी बकरी भए पाठी गेलै बेचै हे रौ। वाला? काम गलत बात भए गेलै, बुझे ही मिल ले छै। मिलल? हँ। कते कहै छै? 12 कहै छै उ। ओते के चीज नहि छै। हम गलत छै। 11.5 लगा देलियै, आब फेर हमर बात जमान अथी नहि होना ए, चाही। हमरो से पूछि के लगेबही ने, कुछो लगा देबही से हेतै? नहि होइ छै ने से, एकटा मार होइ छै, एकटा सम्हार होइ। निकाल दही 11.5। 500 के छोड़ि देलक। छोड़ि देलकै, आब नहि छोड़तै, छोड़बह? नहि, नहि, आब कहि देने छै नहि, मुँहसँ तऽ। 500 छोड़ि दियौ। नहि लेबही ने तऽ देखबो करी ने ओने दुनिया हमरा। एते दाम नहि देतौ कोइ गो। नहि देतै तऽ और चीज छै ने हे राखल। तेरी बात नहि बड़ा नहि देतै तऽ नहि देतै। कटि जेतै माल, बुझबे नहि छौ कर। गो खस्सी बकरी पाठी बेचै वाला? एहि ने हल्ला करबी ने, टोल पे जाके हल्ला करबी से नहि। दै छियै, कनि खाइ छियै। दए ने दही मिला कऽ कहलियै तऽ आब तोड़ि देलियै तऽ ओहिमे बजे वला दीदी पाठी दीदी केहन छै? पाठी खून गरे छै। बेच ने ओ लए लेबै। 4000 टका लगतौ पाठी। अरे सपना छी छागर छियै। नहि छै। हटिया पर दलाल बुझा पड़ै छै। 1800 देबो। हटिया पर दलाल बुझा पड़ै छै। कि कम कहलियै बा? कम भेलै ने बजल है छौ तोरा कहिया के हे ई नहि ले वाला छौ बड़ बड़ के काम करेला माथा गरम करेला आबै छै। ई कहबै तऽ ओहूमे ने हमरा दूसरे 3000 निठाई छै आ 232 खसी बकरी पाठी बेचे वाला भए गेलै खसी आ पाठी काने लेब के हाला के जोन मने टोल पर अगर एकटा भए गेलै पाठी लिए पड़तै। ओ कहलकै 4000 हम 3200 ठोकि देलियै। तोरा ठोके में पैसा नहि ने लगै। देखऽ केना केना बजै छै। 2000 है तो माल काटल एक्सपीरियंस है हमरा 12 साल के ई सब ऐसा आबै छै ई के नहि चिन्है ऐसा आबै छै। ऐसे भी मार दे टका के के पूछै छै? हे चीज लेबही तऽ टका दिअ पड़तै ने। एकटा और लिअ पड़तै 3टा कहना रहे। नहि ओ गाभिन छै ओ नहि ओ नहि पैसा एहिमे छौ का? बेचे वाला खसी पकड़ी पाठी बेचे वाला। तऽ कोन आदमी के लए लेने छै संग के? आब की करबै कोइ नहि भेटै 20 टका दै छै बाजार मे नहि हल्ला करैत रहै छै बैगन वाला लग तहिना हल्ला करी वही दुआरे लाभ नहि। एकरा नहि ने आवाज निकलै छै बाहर तऽ जोन मना हल्ला करिह तहिना तऽ 2-4 लेलही तऽ आब एहिना नहि छै। और हेतै और हेतै तऽ मने जो पकड़ छोगो खसी बकरी तेरी पाठी बेचे वाला। सुनै छी कान लाला करी। अरे खोल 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 जोड़ियो तोड़ियो देबै। हमहूँ लाभ न छी किनिए फायदा भेल ने नीक जकाँ फायदा हमरो भए गेलै तऽ आब की करबै भरि दिन 3000 मे छागर लाभ न छी 3000 1500 मे पाठी लाभ न छी भेलै। दुनिया देखना छै कतऽ ओही दुआरे ना जा कऽ हम पकड़ै छियै ने हमरो आमदनी न भए जाइ छै। जय भगवान धन्यवाद। हम नहि देखते ई दुनू लए ले खोलि ले जो। खसी बकरी करै छी पकड़ ने खोल ने खोल ने हमहूँ पकड़ै छियै मरखा छै पाठी बेचे वाला। तेरी के कोन पागल के संग कए लेने छी? की करबै हल्ला करते ओना जाके से नहि जे गाम तऽ है 10वीं में छै ने घर 1 कट्ठा खेत बेच देलियै कहलियै व्यापारी बेचे पड़तौ तोरा सना लोग जे हेतौ ओकरा बेचे पड़तौ। हमरा सना हेतै तऽ बुढ़वा तू तऽ काटि लेबही माल। बुढ़वा के लाट लगा लेलियै। बुढ़वा के लाट लगेली कि बुढ़वा के लाट तू पकड़ने छी? नहि बुढ़वा के लगेलियै हम तोरा हमर सुन तोरा तऽ ठाढ़े बेच लेतौ बुढ़वा चलि लेतौ। नहि बुढ़वा बड़ी ईमानदार ईमानदारे नहि कही बहुत छै गो बेचे वाला खसी पकड़ी ई बेचे वाला तब चल ना देखते है पानी तनी। नमस्कार हम राम खेलन हम फुलचोबी आ हम अस्मिता आ हमरा दर्शन। ई वीडियो यहाँ सबके मनोरंजन के लेल मात्रे बनेलो है। यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे SM1 channel के अपने सब लाइक करबै सब्सक्राइब करबै शेयर करबै और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए देबै आ कमेंट में लिख के हमरा सब ल पठा देबै। नमस्कार।